मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। भऽ गेल? हाँ, भऽ गेल। लियौ, हटाउ तऽ। जा जा, ई की हाय, ई मुठिया के ले छी अहाँ? अही रे बा, तऽ मुठिया नहि लेबै तऽ कथी बगैर मुठिए के पीस दो? मुठिया अहीं से लै छी कि सबसे लै छियै? हाय, तब हाय, पैसो दै छी आ मुठियो लै छा? अही रे बा, तऽ पैसा खाली अहीं से लै छियै, मुठिया खाली अहीं से लै छियै? हाय, तऽ पैसा लै छी तऽ मुठिया कथी लै छियै? पैसो लेब आ मुठियो लेब। यहाँ ये ना कहा दोसर तेसर मिल में होय है? अरे बाप, दोसर तेसर मिल में एहन कोन मिल में ने होय है? नहीं होय है। पहिले नहीं छले, अब नहीं ले मुठिया टुटिया। सब दिन से मुठिया ले छै, सब दिन से पैसा ले छै, ओना नहीं करू। हाँ, त पैसा त लाई है लेकिन मुठिया नहीं लाई, हम सुन ले छी। आय है, यहाँ सुन ले छी, हम ले छियै त हमर बात सही रहते कि यहाँ के बात? है, ये कथी ओजरी लाल के धरे ना। ये कथी है? है, हम पूछै छी, हमर बाल बच्चा कहल खती कथी? ये एकरा बाल बच्चा के हम ठिका ले ले छियै। ए, त अहाँ नहीं ठिका लेने से के ठिका लेने है? नहीं नहीं, हम पूछै छी, अहाँ जे आबै छी हमरा मिल में त फ्रीए में पीस दो। त पैसा नहीं दै छियै? मीटर न उठी छै। मीटर के पैसा मेहनत नहीं लगी छै। आ मेहनत के पैसा चलै छो त से। पैसा लै छी त पैसा त भेगल मशीन के चार्ज। हाँ। हमरा धिया पुता के चार्ज के देतै? आय, हमरा लागी जलमैला छ अपन धिया पुता? आय, अहाँ के लागी केला जलमाइब हम? हम अपने लागी जलमाइले छी त हाँ। चार्ज लेबै ना। तो तोरा धिया है, हाथ संभाल के हे, रख। फटाफट हमर हाथे पकड़ो, चुपचाप हम कहि देतो ओइ ओइ आटा के फेर यहाँ पिसनाइ पिसब ना से खाइ ले पाल लगत। हे, ओहन बात नहीं बोला, बड़ तू अगराइल छ हो। अगराइल हम छी कि अगराइल अहाँ छी? एकटा तोरे मिल छ क्या दुनिया जवार के ककरो नहीं मिल? त दुनिया जवार के मिले त अहाँ के खत लिख के मंगबै लिया खत लिख कि अपने और दौड़ा ले लिया? ये दौड़ा ले ले त भोरे भोरे हमर बॉडी खराब करब त ठीक रहै। आ भोरे भोरे हमरो मूड खराब नहीं करा, नहीं तो उखड़ा लगबो सौंसे। आ यहाँ के कोरे लागे हम सीधे। हाँ। उखले लागे छी कहाँ दुनी कहै छी से। के ऊपर तक लगा खैन देबो। हाँ। आ यहाँ के ऊपरी से लगे नीचा तक लगे खखोड़ देब। धरू ओही में से। ये धारा कहाँ दुनी चुपचाप। हाय, बेसी तू हाथ नहीं लगाबा, हम कह अरे देलियो। कथी के झगड़ा छियै हो? कनी पीस दे। हाँ, धरा ना एमे, धरा ना एमे। हो, झगड़ा कथी के? झगड़ा कुछो के नहीं। ई देखो। हाँ, धरा। एगो बात तोरा कहै छियो। हाँ। एकरा ले नहीं पिसाब, पैसा के पैसा ले आ, ऊपर से ई नप्पो ले हा। ओ भाई। मुठिया? हो, मुठिया। हमरा से तो सब बेर तू लै छ। लै छियो कि नहीं लै छियो? कहि दो हकेन का, ए कहि दो है ये। तू ने मुठिया लै, जब पैसा लै तो मुठिया ना, जब मुठिया लै तो पैसा नहीं मिले। इहो बात तो उचिते कहै छ, जब पैसा लै छ तो मुठिया किया लै छ? हाँ। हो, त पैसा लै छी मशीन लागिया, मुठिया लै छी धिया पुता लागी। हाँ। तोहर धिया पुता के लोग ठिका लेलो छै की? हाँ। तू कैला ए ई महिला के चक्कर में फंस गेला है? आय, हम पूछे छियो, आइए से मुठिया के लेन देन के कारोबार है? पहले तो लोग हमर मुठिया डालै हमर छलै। हमर पहले बाबे मिल चलब, ई बाबे के कारण है। अच्छा। तब बाबा मुठिया लेते लेते हमरा बाबू के बड़का कल के पोस सब पाल दिन के तू मुठिया लेबा। आ तब हमर बाबू जे मिल चलल के त हमरा पोस पाल के मुठिया के खाइल पियल दे है। त तू की चाहे छ, तोहरो धिया पुता मुठिया लए के पोस पाला जाय? तो हो, हमरा घर के त संस्कार आँय? ये है। लोग 2 किलो 3 किलो आटा पिसबै लाबै छै, तू ओहिमे से 2 मुट्ठी निकालिए आ लेबह ऊपर तऽ से लोग के पाइयो देतै की? लेतै। आ ओकर से पैसो लेबह। हाँ, तो हमें पर मेहनत मजदूरी के पाई ले तू सब ओना किच किच नहीं करे। मुठिया के गिन लै छ। सुन ला, मुठिया लेवा त पाई आब देबो, हमहूँ पाई मुठिया लेवा नहि त देबो। मुठिया नहीं देबो। कथी? कथी नहीं सुनला, कान में बहिर था। ए सुनो, ज्यादा किच किच मुठियो लेबा पाई लेबा, ज्यादा के किच किच करे तो सीधे अपन ला, हम लाए के चले। अपने मने ला लेबै। हाँ। देखो तो जबरदस्ती। ए, छोड़ दे, ओकर छोड़ दे ना। जबरदस्ती कथी? आब हमहूँ ने मुठिया देबो। हम मुठिया नहीं देबो तऽ नहीं देबो। आब हमहूँ से बात तोरा कहि दै छियौ, सुन ला। हो भाई सुना, तोरा सबके खेत हो तो खेत उपजबै छ। जी। आ हमरा तऽ इहे है ना सारा चीज, तऽ हम अही के उपजा खबै ना तऽ कोन उपजा कोन हमरा तऽ तू उपजा एकेटा है? चीज लेबह ना, हाँ। पैसा लै छ तऽ तू मुठिया किया लै छ? हम तोरा पूछी जो खेत में जे जाइ छो धान रोपे, धान अथी छिटी छो कि ना छिटी छो? छिटै छो, खाद? हाँ। आ दूगो चीज करै छो? हाँ। तऽ हमहूँ दूगो चीज नहीं लेबो। हे, वो तो पाठ नहीं पढ़ाब, बुझला कि ना? अपन दिमाग के अथी अपना हे, पास राख। अहाँ के कोन गांव में घर है? कोन गांव में घर है? हैं? ए, पहली बेर एली पिसाबा। ये हौ, तोरा से हम तोर कको से लेत रहलियो ह। हाँ। पूछियो ह। हाँ। तोरो से ले तो लियो। हाँ, पहिले लै छली ना पता। हे, पहिले कथी? काल्हे के बात त पहिले। पहिले लै छली ई त सब पहिले दिना लै से छली। मुठिया लै नहीं लै छै। छियौ। एखन तक लैते छै, एकर बापो लेलकै, एकरा ददो नहि केओ लेलकै। कथी कहली ताहि दुआरे ना अहाँ सब मुठिया लै छली, नहि किछो कहै छली ओहि दुआरे। आहे ज्यादा मुठिया मुठिया पर जे जोर दे तो सीधे मुठिया देब हम। हे, हम छोड़ अरे देबो तोरी अपने के हम अपना घर और पर जबरदस्ती रखब। चलै छै। हाँ, महिला के हाथ लगा हे, त जबरदस्ती के करू। हे, फुला देबो तोरा। हाँ। देखो, लेडीज के ना कहबो तू। हे, त तू जबरदस्ती हमरा मिल। मुंह कते फाटल, मुंह फटा के। हे, मुंह फाटल अहाँ लेडीज के। के मुंह लगबै छ। हे, लोहन लेडीज हाय कैला। दूध ना चूर देते एखन सनका दिया। ए, मर दे नहीं त तू दोसर गांव वाला बुझै छो हा? हे की बुझै छौ आ तू की बुझै छो हा? एखन सनका देबऽ तऽ तोहर ए, थुरिया चूरि देतौ। ओकरा सनका देब हम सनकल छी ये संकल छै तऽ अपना घर में के आ दोसर तू के अपने घर में? घर में रहबे के हां गे के कहै छै गे नहीं कह ये। गे हो तो तेरे बहू त हमर बहू के ना बता रे है तोरे हाँ, जका हो तो की? ई, तोरे घर वाला दूरो ए तोरे घर में बड़ी सनकल मिल वाला छै बेसी बुझै छै हँ, एकरा तऽ बेस- कोनो काजे नहि छै मुठिया लेतै दू दू मुट्ठी के हँ। एक मुट्ठी लए ले ओकरा मना केना छै कि बात हम करै छी ओकरा जोरे तोरा मिरचाई जकरा कैला लागि गेल हमर पीस दे तऽ त पीस देबो त कहि दै छियो किछ किछ नहीं कर मुठिया नहि देबऽ हाँ। पैसा देबऽ तऽ मुठिया नहि देबऽ कथी? पैसा देबऽ तऽ मुठिया हम नहि कहै छियो देबऽ मुठिया लेबो मुठिया नहि देबऽ हम लेबो। मुठिया नहि देबऽ ला ला जा दोसर मिल हे तो ते एकरा नहीं तोरा संग हजारों मिल पैसा वाला निकालू। कथी के मुठिया देला त कथी के पैसा दियो चलू पुला पर बैस हे, के हे। सबके कहबै एकरा हे, मिल नहि रुको। जो कथी रुको चुपचाप मुठियो नहीं देली एक चौक हँ पुला पर बैस के अखन से जते हेतै सबके कहबै एकरा मिल हे नहि हे पैसा धारो कि नहीं भला आदमी के काम है तो पैसा दिनो तो ठीक ना होय कथी के पैसा वही रे बा गहूम पीसे नहीं दे के पैसा मुठिया नहीं देलियो का जा अब हम कह दे छी आप बर्दाश्त नहीं कराब ये एकटा चीज की छोड़ ले हे तो ये एगो चीज सब चीज से दू गो चीज लेते मुठिया लेलको तोरा से हां एक हले दू मुट्ठी ले तो निकाल के एहिमे से लाब हे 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 रे बा रे तो दू मोती का हे तो चल हे, चल चल काहे चीज कथी है ए कथी है हे ये कथी है आटा है छोड़ा हे ये आटा के गुहा कीचड़ कर देब हम चल आटा पीस देबो हे। पीस नहीं तो ला दे हे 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 मत हो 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 हे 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 बाबूजी हे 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 मर्द बाबू भला आदमी के काम हो तो हमारा आटा दे देने तो ठीक ना होतो हे हे मौगी स्काई वेंटर वाली है हे दूरे पर सर सर भागल जाय छै हे हे धान ओबरे रखा मरते धान तान न कुटबो हम देबो मरे ई दौड़ल चल अबिया मुंह बाब के।